ये देखिए बाबू फिर आज खेत आया है। कहाँ आया है बाबू? खेत। क्या करने? क्या करने? चलिए अब आगे चलिए बाबू। हाँ सीधा चलिए, दौड़िए नहीं बाबू, स्थिर स्थिर से चलना है। एकरा से पहले अयली रे बाबू तो कहियो ई खेत की करल है? या बात अरे ने धान नहीं छुबी नुनू। की करे ले ली बाबू खेत? हाँ ई बात गंदा बात। हाँ इमरे चल। ई अपने कटले। हो तो नना छो होते। चल जल्दी चल। गाछी लग तोर नना चल ना देखा देबो। घर में एते बाबू आयल बाद। बाबू पहुंच गया है बाद। कहाँ आया बाबू? बाद। बाद आ गया बाबू। और नना? नना भी आ गया बाद। सीधे जा रहा है और भी देखेगा। क्या सब देखना है? घर जा रहा है। घर तो उमर नहीं है, इमर है। इमर आ जाओ, आ जाओ बाबू इधर। अरे अस्थिर से आओ, अस्थिर से आओ। आ गया, आ गया, आ गया, आ गया बाबू। चलो मेरे ई बार ले चलो। अब ई बात जाएगा। हाँ। चलो अब पहले दिखाओ तो बाबू, वही धान दिखाओ तो, इधर देख के दिखाओ। धान कहाँ है? दिखाओ धान, दिखाओ हाथ में लेकर के दिखाओ। अरे हाथ में ऐसे पकड़ के दिखाओ धान, ऐसे दिखाओ, ऐसे ऐसे करके दिखाओ धान। दिखाओ तो, तोड़ना नहीं है, खाली दिखाना है। ओ बढ़िया बढ़िया। ककर संगे बाबू बाध आबे रह तू? आ ओते ना सिमरबनी में बाबा संगे आबे रह। ए उम्र नहीं जाए, नहीं एखन नहीं जाना है तुमको, इधर आ जाओ। नहीं उधर नहीं, अब इधर से जाएंगे हम लोग, रोड होके जाएंगे। वहाँ जाएगा, वहाँ पे धान काट रहा है, वहाँ पे एक धान कट रहा है। देखिए बाबू अब धान का देख लिया, अब बाबू जाने के लिए तैयार है। अब बाबू रुक नहीं रहा है, बाबू भाग रहा है। आ गया है बाबू खेत देखने, और खेत देख के बाबू अब बोल रहा है कि घर जाने का जिद कर रहा है, तो अब हम घर चलेंगे। लेकिन बाबू बोला है कि थोड़ा सा नाच करेंगे, हम नाच करके दिखाएंगे। और आप देख सकते हैं कि नाच वो अब कल से इस खेत में भी कल से कटनी शुरू हो रहा है, और कल इस सारा खेत जो है कट जाएगा और पत्तन इसका बिछा दिया जाएगा, और 1 से 2 दिन में फिर इसका छोपनी होगा, और छोपनी होके फिर यहाँ पे पुआर को यहाँ छोड़ के और शीश जितना है उस सबको लेके घर जाया जाएगा। फिर वहाँ थ्रेसर पे थ्रेसिंग होगा, और थ्रेसिंग के बाद फिर दाना को घर में रखा जाएगा और उसके उससे फिर चावल बनाया जाएगा। चलिए आज का और आगे बढ़िए, बढ़ते हैं, लेकिन आप दबा के आप लोग चैनल को सब्सक्राइब कीजिए और वीडियो को लाइक शेयर जरूर करते रहिए, ताकि हम ऐसे नए नए वीडियो के साथ आप तक हाजिर होते रहें और आपको दिखाते रहें। देखिए कितना अच्छा नज़ारा है, आप एक बार देखिए, देख सकते हैं कितना अच्छा नज़ारा है। देखिए कितना अच्छा नज़ारा है। अभी धूप है, देखिए यहाँ पे धान को आप अच्छे से देखिए, धान को धान के अहाँ देख सकै छी कते नीक धान छै। और ई बाली भरि गेलै, एकर एके निशानी होइ छै कि एकरा में बाली में दूध में जे छै भरे के बाद जब ई भए जाइ छै तऽ एकर एके निशानी छै कि धान के बाली झुकि जाइ छै। देख सकै छी अहाँ कि बाली झुकि गेलैया और एकरे से पता लागि सकै छै। चलू आब घर के ओर हम जाइ छी और आगाँ अहाँ से फेर भेंट करके गप करै छी। बाबू आब आगाँ चलि गेलियै, आब हमहूँ आब ओकर पीछा पीछा जा रहल छी। चलू मिलै छी आगाँ में। रहा है देखिए कितना बढ़िया बाबू डांस कर रहा है। बाबू का इतना खुशी है खेत आने के लिए, बाबू बोल रहा था। देखिए कितना खुश होकर के बाबू डांस कर रहा है, वो खेत आने के लिए बोला था। आरो डांस कर बाबू बढ़िया से, देखिए गिरिए ने। हाँ हाँ देखिए कितना बढ़िया नाच रहा है बाबू। हाँ बाबू डांस कर रहा है बहुत बढ़िया। देखिए कितना अच्छा ताल ताल लगा के। और ये देखिए ये भी नज़ारा कितना बढ़िया है, खेत का are पे ये कर रहा है। ये आल पे नाचना बहुत मुश्किल होता है, तो ये बहुत बढ़िया से नाच रहा है बाबू। चलो बाबू अब हो गया डांस, और वो कुछ करे कहेगा। कते एलर बाबू? बाद एलर है। अच्छा हई खेत कोन चीज छियै? हई खेत एकरा में देखिन कते बढ़िया गाछ एलै है, तऽ देखिन नैया देखलिन हैया गाछ छै एलै हैया। ई तोरी साग के गाछ छी। कथी गाछ छियै? तोरी साग के गाछ छियै। हे देखिन हैयो गाछ छियै तोरी साग के, इहो गाछ छियै तोरी साग के। देखिए ये खेत समय अब आ गया है और इधर धान कटनी शुरू हो गया। देखिए इधर धान कटनी हो रहा है। हमको लग रहा है आपको बाबू का डांस बढ़िया लगा होगा। डांस बाबू का बढ़िया लगे तो वीडियो को लाइक जरूर करिएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा। बाबू अब जा रहा है, चलो अब घर जा रहा है ना, चलो। देखिए बाबू कह रहल छै कि धान कटि गेलै यार, बाबू देखा रहल छै। फिर आ जाओ इधर, अरे नहीं जाओ, फिर आगे नहीं जाना है। धान कटल छै, ओकरा में बाबू पत्तन गिरल छै, ओकरा में बाबू घुरि रहल छै। बाबू इधर आ जाओ। बाबू सबके टाटा कए धकते बाबू, सब कहना ना कए धक। चलो अब हई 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 तक हई यार पर चलो, हई यार पर चलो, हई यार पर चलो घर। हाँ अब बाबू जा रहा है खेत से घर। कहाँ जा रहा है बाबू? दौड़ के नहीं, अस्थिर से दौड़ेगा तब नहीं ले जाएंगे। अब बाबू घर की ओर जा रहा है। इधर दे हाथ हिलाओ। बाबू पहले ही घर भाग गया, हम दरवाजे तक आ गए तो भी बाबू नहीं मिला, वो अंदर घुस गया था पहले ही दौड़कर। आप देख सकते हैं यही थ्रेसर जो लगा हुआ है हिडम्बा, इसी से तैयारी होगा। देखिए घर के आगे का कुछ नज़ारा आपको दिखा रहे हैं। ये रास्ता अभी कुछ ख़राब हो चुका है, ये कुछ दिनों में अब फिर से शुरू हो चुका, बन जाएगा। चलिए अब मिलेंगे आपको फिर आगे, एक कुछ और अच्छा दिखाने का हम प्रयास करेंगे। बने रहिए हमारे साथ पूरे ब्लॉग में। आपको ये देखकर लग रहा होगा कि इतना कबूतर क्या कर रहा है, एक भी कबूतर यहाँ का नहीं है, सभी बाहर का कबूतर आके देखिए ऐसा खा रहा है जैसे इसी को खिलाने के लिए दिया गया है। आप देख सकते, देखिए उड़ गया। देख सके छी कते बढ़िया सूर्यास्त के नज़ारा छै, अहाँके बहुत नीक लागत ई सूर्यास्त के नज़ारा। आर खेत में हम अहिना कखनो कखनो खेत आबि जाइ छी, देखियौ ई बाँस अहाँ देखियौ एकदम प्रकृति के एकदम बढ़िया देखै में लागत। कतेक ई झाड़ सब, मतलब पूरा झाड़ गाछ वृक्ष ई सब एहि जगह में छै, बहुत नीक लागत अहाँके एहि सबमे घूमैमे, मतलब एकदम आनंद भए जाय, आबि जायत अहाँके। मन हैत कि एखन हम टिकट बुक करी आर गाम चलि जाय। बेसी दिन नहि भेलैए छठि सब बीतैके। देखियौ देखियौ सूर्य भगवान आब अस्त हुअके कगार पर छै। अब सूर्य मतलब अस्तचर अभी आब साँझ भए गेल छै, आब कनी देरमे पूरा। एखन जाड़के समय छै तऽ अन्हार होइत देर नहि लागै छै। देखियौ कते बढ़िआँ नजारा छै भगवान सूर्यके। देखियौ हम देखाबैके कोशिश करै छी, भगवान सूर्य अब अस्त होल जा रहल छथिन। भगवानके कते बढ़िआँ अहाँ देखलहुँ, बहुत नीक नजारा रहै छै। आर शाममे अहाँ साँझ सबमे आबिके कखनो अहाँ देख सकै छी, बड़ा नीक लागत। आब बहुत बढ़िआँ जगह छै। आ कटनी आब शुरू हेतै तऽ फेर एहि सबमे फेर नया फसल गेहूँके लगायल जेतै, गहूँम लगायल जेतै, गहूँमके मतलब फेर गहूँमके तैयारी शुरू हेतै। आ आब अहाँ ई कहि सकै छी कि एते ने मतलब धान एखन धरि कटलै किए नहि, किए नहि कटलै, एकर कारण एकेटा छै जे कि बाढ़िके वला इलाका छै, तऽ बाढ़ि सब आबि जाइ छै तेना असमय, तऽ ओ बाढ़िके कारण जे छै खेतीमे लेट होइ छै। तऽ लेट हुए भेलाके कारण एहि सबमे जे छै कटनी लेटसँ होइ छै। जेना अहाँ देख सकै छियै ओहि इलाकामे ओ आगाँके तरफसँ ओ तरफसँ एखन कटनी शुरू भए गेलैए, यानी कि बुझियौ 4 से 5 दिनमे आर कटनी इम्हरो आबि भए जेतै। बड़ा नीक तरहसँ मतलब कटनी होइ छै। देखियौ, फेर एहि पार सुखि गेलै। आब काल्हिसँ ई खेतमे सुनै छियै मतलब हाथ पड़तै आओर ई खेत सबमे शुरू हेतै कटनी। तऽ बड़ा नीक अनुभव रहत अहाँके। खेत जाउ, अपन गाममे जाउ, खेत जाउ, ओहोमे खेतके आड़िपर बैठू आओर आड़िपर बैठैके बाद सब चीज देखू, बहुत नीक लागत अहाँके। देख, अहाँ देख सकै छी खेतमे पत्तन गिर गेलैए, लेकिन एहिठाम सुग्गर बहुत तबाही मचा रहल छै। एहि खातिर भोर साँझ आबय पड़ैए। देखियौ सुग्गर केना छै। हम एम्हर एलियै, ओ उम्हर चलि गेलै। देख सकै छी अहाँ एहि कैमरामे। तऽ बड़ा समस्या भए जाइ छै आ ओ बहुत क्षति कए रहल छै बुझियौ एक तरहसँ धानके खेतमे। तऽ बड़ा पहराके अथी होइ छै, करय पड़ै छै। आओर हम आबै छी इएह खातिर बुझियौ खेत आबै छी। बनल रहू, हम अहाँके देखायब आरो बढ़िआँसँ। देखियौ, एम्हरसँ आब काल्हि कटनी शुरू हेतै आओर काल्हि फेर हम अहाँके अपडेट देखायब। चलू, आब सूर्यास्त होबे लए चललै। आब हमहूँ घर जा रहल छी। आ हम ओकरासँ पहिले आब ब्लॉग हम खतम करि रहल छी, कियाकि ब्लॉग बहुत लम्बा भए जायत। आजुक ब्लॉगमे बस एतबे टा। मिलब फेर काल्हि एक नवका ब्लॉगके, नयका ब्लॉगके संग। आ आइके लेल बस एतबे टा। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय हिन्द, वन्दे मातरम।